बाबूजी के की नाम? मोहन जी। मोहन जी। ओ कते पढ़ल लिखल छियै? बी ए कैले छियै और आगे नौकरी उकरी के तैयारी करै छियै, कंपटीशन। वाह बउआ। हाँ बाबू। होशियार छथुन बचिया, है ना? इएह एहने एहने चाही पुतहु हमरा, पढ़ल लिखल होशियार, जे आगे जाके कुछ करे, पढ़बो करे है आ तैयारियो करे है नौकरी के। समझ बचिया तऽ हमरा पसन्द आबि गेल। अच्छा अच्छा। बुझली? आ हमर लड़का यो छै, हिनको से अहाँ पूछताछ कऽ सकै छी। सुनू ने, हाँ। जते बात अपना बुच्चा से पूछलखन ओते अहूँ सब बात पूछू। ठीक। बौआ, अहाँके की नाम भेल? हमर नाम भेल मंगला। आ बाबूजी के? ढोरबा। अच्छा, कतऽ तक पढ़ल छी? पढ़ल? हाँ। ज्यादे नहि, इंटर केने छी। इंटर केने छी। अच्छा, नौकरी चाकरी? नौकरी चाकरी तऽ अभी नहि छै। अभी नाम इंटर कऽ के तब अभी एहिमे नामे लिखेलियै हन। ओ बी ए मे नामे लिखेलियै? तैयारी कऽ रहल छै नौकरी चाकरी के। अच्छा अच्छा, ठीक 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 छै। लड़का में जे है ने सरकार, कोनो तरह के दिक्कत नहीं है। हम अपने रहे छी एकरा पर चढ़ल एकदम पीठ पर कि ई पढ़ाई कर, ऊ पढ़ाई कर, जते खर्चा लगतौ हम देबौ, बुझले? हाँ, आइ काल्हि तऽ हाँ, खर्चे हाँ। पर पढ़ाइ छै ये। तऽ एहि ले अहाँ जे बेफिक्र रहू। ठीक। बुझली? कोनो तरह के टूटी नहीं। आ सामने में देखियौ लड़का केहन है। है ना? हाँ, लड़का तऽ ठीक ठाक यऽ। अब जे है अगला बात चलल अगिला जाओ। बात तऽ अपने दुनू आदमी कऽ लेब ने, तऽ हिनका तऽ छोड़ि देबै ने। और बचिया के? हाँ। हाँ, जाओ अहाँ बुच्ची, लऽ जाइयौ हिनका, चल। हाँ, आब जे छै से कहू जे एहिमे की केना करबै। बचिया अहाँके पसन्द यऽ? बचिया तऽ हम देखलियै, बेचारी बड़ नीक हमरा लागल। अच्छा। आ पढ़लो लिखलो छथुन। तऽ एहिसँ बढ़िके आब की चाही? आ हमरो लड़का के अहाँ देखे लेलियै, सामने में रखल छै। हाँ हाँ हैं? देख लेलियै। आ पढ़ाइयो लिखाइ बताइए देली। हाँ, तऽ दुनू तरफसँ ई भऽ गेल संतुष्टि। आब जे छै से अपना सब जे लेन देन के बात कऽ ली, जे बियाह में की केना खर्चा करऽ पड़तै से देख लियौ। अहाँ तऽ जानिते छियै, होशियार लोकके समझनाइ जे है, बुझलियै? बियाहमे कते खर्चा होइ है से अहाँ जानिते छियै। गाड़ी घोड़ा, बाजा, सिंघार पेटार, ई कपड़ा लत्ता, हेन छेन, बहुते भऽ जाइ छै खर्चा, बुझली कि नहि? हाँ। जे देखियौ, हमरा पास जे छै ने सात सात गो बेटी छै, सबके कुटमैती भऽ गेलै, लास्टमे इएह बचल छै। कर्जा महाजन एम्हर आम्हर कऽ कऽ काज तऽ चलिए रहलैए। काजमे कोनो दिकदारी नहि छै, इहोमे शौख मनोरथ सब पूरा हेतै, लेकिन कनि स्थिरसँ रहे जे कहबै ने। भगवान के कृपा है। बुझलियै? हाँ। इहो के शादी, मतलब इहो बेटी के शादी यहाँ के निके जाका है। तऽ की केना कहै छियै? एहिमे कहबै की, लगभग जे है अपने जे है 5 लाख रुपैआ आ 5 भरी सोना आ एकटा बुलेट गाड़ी, बुझलियै? एहिके बाद जे है टीवी दऽ दियौ, फ्रिज दऽ दियौ, एसी दऽ दियौ। आइयो एते सामान जे मांगि रहल छै से अपन बेटी जे छै से ग्रेजुएशन कयने छै आ ओ इंटरे लड़का पढ़ल छै, आ तब देखियौ 5 लाख रुपैआ गिनती, 5 भार सोना आ एते सब जे छै से कूलर, फ्रिज, सारे सामान मांगै छै। कहू, 10 लाखमे नहि फरियात, 20 लाख पर चलि जायत। कतऽसँ करबै आँय? नहि। छओ गो नहि। बेटीमे हिनका ओते कहै छियै ने, देखू, अहाँके डिमांड समय अनुकूल ठीक यऽ, लेकिन हम ओते दऽ नहि सकै छी, हम दऽ नहि सकै छी। हमरा मजबूरी यऽ जे पाँच पाँच गो बेटीके काज केलहुँ हन, आब ओते हमरा पास अछि नहि। तऽ कनिक जे छै से तिलक दहेजमे कम करू आ शौख मनोरथ जे छै से हम करब सुनू ने, भरपूर। तिलक दहेज तऽ एको रुपैआ नहि हम सकबनि देनाइ। जे बेटीके जे श्रृंगार होइ छै, जे सामान जे होइ छै, लकड़ी उकड़ीके जे बेड उड, सबटा हम देबनि। देखिए देखियौ, तब एना में शादी विवाह न हुए वाला है। हम जे कहि देलहुँ, 5 लाख रुपैआ, 5 भरी सोना, एकटा बुलेट गाड़ी, टीवी, एसी, फ्रिज, ई सब डिमांड है, बुझलहुँ कि नहि? ई सब जँ अहाँ देबै तखन रिश्ता जोड़ा जेतै, नहि तऽ हम कैंसिल कऽ देब। सुनू ने, तऽ कहै छथिन ने 5 भर सोना, तऽ दमादके हम, बेटीके 5 भर सोना हम जे जेनाही केनाहु कऽ कऽ जोगाड़ कऽ कऽ हुनका दऽ देबै, लेकिन तिलकमे हम गिनती एको रुपैआ नहि सकबनि करैके हेतनि तऽ करथिन, नहि तऽ नहि। कहै छथि। हमरा तऽ सब विचारे कऽ ने करबै काज। घर परिवार हाँ, अपन सबसँ परिवार से विचार विचार विमर्श लिअ। कऽ लेबै तऽ हमरा पर परिवार कहि रहलखिन हँ जे ओतेमे हम नहि सकब हमरा पास किछु दिकदारी यऽ हाँ। तऽ सोना जे छै ने सोना हम लड़का लड़की सबके देब सारा व्यवस्था खुश कऽ कऽ देब तिलक दहेज जे छै से हमरा बसमे नहि यऽ हम एको गो बेटीके आइ के तिलक नहि मतलब जे देब। है हँ। यानी बाप जे है लड़का के जे बुढ़बक बुझाय अहाँ सबके आइ नहि नहि सोना बुढ़बक- देबै तऽ अपन बेटी के देबै लेकिन हम की लेबै यौ हमरा चाही ने हाथ में कुछो ओते जे पढ़ेलियै बेटी के कते कहू, खर्चा आइ भेलै पाँचो जेना लाख से बेसी अहूँ- खर्चा भऽ अहूँ गेल छै बच्चाके पढ़ेलियै तेनाहिते हमहूँ तऽ बेटीके पढ़ेलियै लिखेलियै गेनाइ एनाइ अहाँके बेटा तऽ साइकिलोसँ चलि जाइ छलै हमर बेटीके पढ़बै लिखबैमे बड्ड खर्चा तऽ देखू से सब कुटुम, जोड़बै तब केना हम जे हैत? बात कहि रहल छियै बात के पीबियौ हूँ। यदि अहाँ सक्षम छी इच्छुक छी तऽ शादी के बात आगाँ बढ़ाबू ओ बुझलहुँ कि नहि ओ बाबू नहि तऽ कैंसिल करू ई एना मे रिश्ता नहि हुए वाला चल चल कहाँ जेबा तोर एहिमे दिमाग हम खराब नहि है छी सक्षम गरीब आदमी है कहाँ से देते कनि कोनो लड़की पढ़ल लिखल है शिक्षित है समझदार है ए खाली लव दहेज लव करबा तू दमाद लव करबा रे देखियौ ओ बाप के समझा रहल छै बाप हम छै कि तू छै हमर बुझलिए लेकिन कम से कम गरीब आदमी है कतऽ से देते ओते दान दान देखियौ। दहेज हो बहुत गरीब रहे है सबके छोड़ने जाइए हम आ लड़का खर्चा मोबाइल करियन छै। तोरा पढ़ावे लिखावे में अरे सौदा तोरा पसंद भेला ना पाई के देखे है पाई एम्हर है तो उम्हर चल जेता लेकिन लड़की जिंदगी भर के सौदा है कहीं भी जेते घर में आ चाहे कहीं हमरा बाजार- ज्यादा तू नहीं सिखा घूमते तो कहते फन्ना के पुतो फन्ना के बहू देखी कते सुंदर है देखियौ लड़का हम कते जे नीक कहै छै। छै बात के तू गरीब कह दे मजबूरी बुझै छै देखो कुटुम हम जे कहि देलहुँ ओहिमे से एक निया जे कहबै फूटल कौड़ी छोड़ि दिया से नहि छोड़ि सकै छी हम बुझलहुँ? तऽ लाचार छी ओहिमे तऽ नहि हैत हमरा बस तब एना मे रिश्ता नहि होतै आइ चलू आइ चल। समझी उठ। समझी के हमर बात मान लिअ अहाँ बात की मान लू छओ गो बेटीके जे हम बियाह केलहुँ हँ ने से ओहिमे के एखन तक कर्जा छेबे करे आ एहि बेटीके जे छै से हम आदर्श बियाह करऽ चाहै छी लास्ट बेटी छै एना अहाँ दिल नहि दुखाउ गरीबके हाँ तऽ यहाँ के मन है कि बेटा के मंगनी हम दान कऽ दियै नहि। हैं? खर्चा लागल है खर्चा पढ़ाई लिखाई करावे में आ जे हैं? छै से- हमर घर जे दू तल्ला मकान तऽ हम कहाँ कहै छियनि नहि आइ जे छै गरीबके एहि झोपड़ीके जे छै से कनि छै कनि इज्जत राखि देथिन आइ हिनकर लड़का इंटरे पढ़ल छै आ हमर बेटी बी ए कयने छै इहो बातके कनि देखथिन जे गरीब आइ जे छै भऽ कऽ हम बेटीके बी ए करेलियै अरे अहाँ शौख तकबै कोठा वाला घर आ बाबरी बाबरी वाला बर के तऽ ओते खर्चो न लागत अहाँके आँय कनि मजबूरी की हम कुछ कहै नहि छियै जानी अहाँ एते अहाँ दिब देबै से कहू आ नहि कहबै देबै से कहू समझी सुनू एना नहि हेतै सुनू हम दुनूके जे छै से अपनो बेटीके बोलबै छियै आ दुनूमे कनि बात करऽ दियौ जे की दुनू अपना जिंदगी हुनका सबके की जे छै से फैसला करै छै ओहिके बाद जे छै से लेनदेनके बात करब कनि शान्ति ए, दिमाग से। एना नहि हाँ, होत अस्थिर रहू अस्थिर रहू हम देख लऽ कऽ लियौ। आबै छी व्यवस्था जे छै ने के देख बुझली लिअ गे? ओते तक नहि सकै वाला छी चल यहाँ से चल यहाँ एक मिनट नहीं हम टिक सकै छियौ ई सब है भीख मांगा एगो पाइ दिए वाला नहीं हब ओ पाइ पाइ तू कथी ला करै छ सौदा पसंद है सौदा नीक है तू शादी कऽ ले न सुनू ए छौड़ा एतऽसँ जे छै से समझी के बहुत तू बात आगे बढ़ा रहला हन अच्छा समय दे अपने दुनू आदमी जे एक गार्जियन रति- कोइ से कोइ दी हँ 5 मिनट लए जे छै से चलू आ ई बच्चा सबके कनि बात करऽ दियौ भऽ जेतै ठीक नहि हेतै तऽ चलि जायब समय हम की करब बात लाचार अखन हम आदमी। किया करऽ दिए आहा। जब तक अहाँ एग्री नहीं हेबै दान दहेज के बात के लऽ कऽ समधी तब के- तक ओकरा बात नहीं कह देबै हम ना 5 मिनट ला चलि जाथिन 5 मिनट ला चलथिन बथान पर फेर जे अहाँ काबिल छी कि अहाँ हम छी बुढ़बा नहि नहि इएह छथिन ई बेटा वाला छथिन तऽ हम केना हिनका बुढ़बा कहबनि हाथ जोड़ै छियनि 5 मिनट ला चलथिन ना बुझाए बुढ़बा के हम छी के बुढ़बा के किया तऽ कुछ लेनी देनी के बात बच्चा के सामने में नहीं ठीक होइ छै दुनू बच्चा के हँ रहऽ आ दियौ चलू ने लेने देने के आ अपने ये दुनू बात आदमी- भेलै हाँ। एकांत में बात क्लियर हँ, करू आउ केनी आउ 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 बात करै छथि का देखै छै केना करे हमर बाबू एते समझाबै छै लाख समझाबै के बाद भी हमर बाबू नहि समझि रहल है देखियौ हमर बाबू तऽ बहुत मजबूरी आओर कष्ट काटि कऽ हमरा पढ़ेले लिखेले छै तब अहाँके बाबू अगर नहि समझत तऽ जाय दियौ ई रिश्ता हमरो मंजूर नहि छै कियाकि हमर बाबूके ओते नहि छै जे हम अहाँके देत ओते पढ़ा लिखा देलकै शिक्षित बना देलकै इएह हमरा लेल बहुत काफी छै अरे हमरो तऽ उहे विचार है हमहूँ तऽ उहे चाहै छी सौदा जे है जिंदगी भरिके लिए रहै है पढ़ल लिखल शिक्षित समझदार लड़की भेट गेलै उहे बड़का उससे बड़का धन कोनो नहि है अरे पैसा तऽ एम्हर एतै ओम्हर चलि जेतै, पैसा ककरो हाथमे रुकलै हन, लेकिन हमर बाप तऽ समझैके राजिए नहि है। अभी अहाँके फैसला यऽ, अहाँके पसन्द छी तऽ अहाँ करके मन यऽ तऽ करू, नहि तऽ नहि करके मन तऽ हम कुछ नहि कहि सकली हन, लेकिन हमर बाबू ओते दहेज नहि दऽ सकत। अब देखियौ ने दुनूमे की विचार करै गेल हन, की करतै नहि करतै, की बात केलकै, कतऽ रहि गेलै दुनू। ए आओ चल चल, चल। ई शादी नहीं हुए वाला हो। सुनू सुनू समधिन सुनू। समझिए ना, नहि करियौ। बैसू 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 की बैसू। सुनू यौ, अहाँ सब तऽ नाटक केहन छी नाटक। नाटक नहि करै छी, हमसब बेटी वाला छी ने, ताहि दुआरे गोहारि लगबै छी, गोहारि लगबै छी। हम जे कहि देलहुँ ओहिमे एक रुपैआ नहि कम हुए वाला है। बैसू अहाँ सब बैसू। अब रे गोहारि लगबै छी जे केनाहितो कुटमैती भऽ जाय, कर्जा महाजन नहि करऽ पड़य, गरीब आदमी छी, दिलके बात अहाँसँ कहै छी जे किछु ओहिमे कऽ दियौ, बियाहो भऽ जाय, हमरो जान बचि जाय, भऽ जाय। बाबू तू बात किया नहि मानै छौ? हमरा कुछ नहि चाही, की बुझलह? हम अपने कमायब खटायब तऽ ओते सब कुछ हम अरैज लेब, की बुझलह? हमरा सिर्फ लड़की चाही, लड़की हमरा पसंद है। ए तू हमरा गार्जियन छी बियाह रे? गार्जियन छी? गार्जियन हम छियै। आ तोरा एते बड़का कलियो पढ़ा लिखा कऽ नीक बेजा कऽ कऽ आ दहेज लेबै अखनी हम, तब तब बियाह कर कऽ सकै छियौ। चल तऽ समझी चल। एना नहि करियौ। छोड़ दू बाबूजी, जब ई दहेज के भूखल छै तऽ ऐसन घर में हमरो रिश्ता नहीं करे के जरूरत है, छोड़ दी। जब पैसा दऽ के लड़की खरीद सक बेच सकल तऽ यहाँ रिश्ता करे के ऐसन रिश्ता हमरो मंजूर नहीं छै, छोड़ दू, नहीं शादी करबी। सुन सुन रहली हाँ? पैसा दऽ के अहाँ लड़का खरीदबै तऽ लड़का के महत्व की देबै हम? आइ जनता हमरा बाप के रुलाबै छै तऽ काल्हि हम हिनका रुलेबै। मंजूर छै तऽ करू, नहीं मंजूर छै तऽ नहीं करू। समझी भैया की मतलब है? की मतलब छै? जेना हमरा बाप के कल पाबै छै एक एक रुपया के लिए, दहेज के लिए तर पाबै छियै कि हमरा एते चाही तहने शादी करब, तऽ कल हम अहूँ के घर में जात अहूँ के इज्जत नहीं करब। हम अहाँ के बेटा के जे छी ने दहेज दऽ के खरीद के रखने रहब। देखल मंजूर या तऽ तें करू, डर नहीं तऽ कहै नहीं करू, छियै जाउ। कि बिना अहाँ दहेज सबके के हाथ गोड़ जो पैर बिना धरके कोइ दहेज के जरूरत नहीं बियाह छै। करबा तऽ इज्जत करता, मान प्रतिष्ठा नहीं करता जे करब हमर हम, ससुर चलू। है, आ दहेज लऽ के करबा तऽ देखै छौ की हाल करता आ की जाहि नहि घर में करता। पति के इज्जत नहीं करबै, ससुर के इज्जत नहीं करबै, ओहि घर में हमरो कोई स्थान नहीं छै, ओहि घर में हमरो बियाह करे के जाय के देखी हमरा कते कोई हक अखने नहीं छै, बजि छोड़ू। रहलहुँ हन। सही तऽ कहि यहाँ से रहल बियाह है। करबा तू? अरे समधी। समझदार है, समझदारी वाला बात बोल रहल है। तू अकल खोला, दिमाग खोला। दहेज दहेज समधी पढ़ल लिखल हमर बेटी छै, सबटा दुनिया के जे छै से अखन समय बीत रहल छै जे अमीर घर में की छै और गरीब के जे छै से की भऽ रहल छै, उएह छोड़ दे उदाहरण माई, अहाँके एकरा बता सबके रहल यऽ। जादे गिड़गिड़ाई से कोई फर्क नहीं पड़तो, ई सब पैसे चिन्है छै, आदमी टा नहीं चिन्है छै। चल हट। हम कुछ नहीं समझी, हमरा पाई होते देबै तऽ बियाह होतै, नहीं तऽ नहीं होतै। हाँ जाओ जाओ जाओ। ए, जाओ, जाओ। नहीं करबो ऐसन घर में। चल। छोड़ दे बाबूजी, ई की करै छी? रुक ने गे हे समधी, देखै छियै इधर। कते जे छै से तबियत जे छै से खराब रहै छै, आधा तऽ जे छै से हरदम महीने महीने पैसा जे छै केना अरे कमाइ- तबियत खराब रहै छै कुछो रहै हैं? केना जे बात कहबै से मानथिन कि नहि मानथिन? कर्जा वर्जा कऽ के या इलाज करि रहल छियै तऽ एक गरीब के जे छै से बेटी के जे छै से अहाँ मदद करू, एगो मदद करनाइ अहाँके भेल समझी। मैं कहलियो ना, ई आदमी के पास वैसन दिल नहीं छै, पैसे टच नहीं छै, इंसान टा नहीं। एकरा आदमी पैर में गिड़गिड़ाना कान खींचला से कोई फर्क नहीं पड़ता इनका। चल छोड़ दे, ऐसा ऐसा हजारों सुन रहल पैसा छी एतै या बापू जेतै। बौआ? कथी हम सुनि रहल छी? तू सुनह ना, दहेज दहेज बड़का जे दहेज दहेज करै छै, जे शौक से पुतहु कऽ के लेबा, जे इज्जते नहि करता तऽ दहेज लऽ के कथी करबह आँय? आ इहे गरीब घर के बेटी के उठा के लेबहा, मंगनी में बियाह कऽ के, आदर्श बियाह कऽ के लेबहा, तऽ उहे तोरा इज्जत करता, उहे तोरा मान देता, सम्मान देता जी हमर ससुर है, उ हमर साउस है। आ दान दहेज के लऽ के करबहा तब तऽ जनबे करै छह की हाल होइ है, जे घर घर तू देखबे करै छह, केकरो वैल्यू करे है। आखिर बियाह में जे खर्चा होतै से के देतै आँय? ई बैन पार्टी या ढोल पिपी जे लेबै से के देतै ओकर खर्चा? ई 10 गो जे स्कॉर्पियो लेबै तकर खर्चा के देतै? एते क्षमता नहीं है, जब कहै छह 2 मंजिला मकान है, एते संपत्ति है, एते अथी है, तऽ बेटा के बियाह नहीं कऽ सकै छह, बैंड बाजा बारात आ भोज तिहार नहीं कऽ सकै छह? एते दोसरे बदौलत बेटा जन्मेला हन। चल मैं चल। समझी तऽ ठीके है, हिनकर बेटा कहै छनि, हिनकर बेटा छनि, इच्छा छनि तऽ हमरा बेटीसँ बियाह करा देथिन आ नहि इच्छा छनि तऽ लऽ कऽ चलि जाथिन। हमरा गरीबके तऽ हम हाथ पसारने रहि गेलियनि, हाथ जोड़ै छनि हिनका सामने। कलैप रहल है, देखै छह? बेटी रहिती का कोख में तब ना पता चलतऽ। जकरा पास बेटी है उहे बेटी के दर्द जानै है, ओकरा पास की बीतै है, की ओकरा दिल पर गुजरे उहे जानै है। तोरा तऽ बेटी है नहीं तऽ तू की जानबा बेटी के दर्द? चुप ना, तोरा काने से की होय वाला है? नहीं कान ऐसा समझे रिश्ता नहीं। बहुत एते बहुत जेतै। समझे नहीं, अहाँ नहीं कानू, नहीं कानू, बेटा जे कहलकै ओहि बातके हम पीब गेलियै आ अहाँके बेटियो जे कहलक ओहि बातके हमहूँ पीलियै बुझली। चलू कोइ बात नहि है, कुछो नहि देबै तैयो शादी हेतै। जब हमर बेटाके इच्छा है बुझलियै कि नहि तऽ शादी होकर रहतै। बौआ जो रिश्ता निभा हिनका से, दो हाथ हाथ दे। चलू ई रिश्ता आब जे अहाँके पक्का भऽ गेल। लड़के लड़की के खुशी में हमरा अहाँके खुशी है। जब यह नहीं खुश रहते, यह खुश नहीं रहते, तो बीच में हम सब की करबै? हाँ। आँय? दुनू के मरवा दिए बीच में? नहीं, नहीं, नहीं। एक दूसरा के पसंद हेबाक चाही तखने कोनो बात होइ छै। जबरदस्ती के ओ नहीं फंसा दी कतौ। चलू। जब लड़का हमर इच्छुक भऽ गेलै तऽ कहलियै चल हटा। चलू घर चलू। ले चल। मान, ले मान घर चलू। घर आब कहाँ जाब, आब रिश्ता पक्का भऽ गेलै। आ पंडित जी के मतलब देखा के दिन उन के तय करवाओ। ठीक छै चलू घर में समझी आब चलू। के नाश्ता जो बौआ जो, कोनो दिक्कत है तू जो ना। आब कहाँ जाइ छै, कम से कम खाना पीना तऽ खा लह न। हाँ तऽ अभी यहाँ सब टाइम रहलियै भऽ ओन्ने नाश्ता पानी तू कर ना। चल तू आओ समझी के लो। देख लेलियै अहाँ सब, दिल से दिल मिले है तखने जे है रिश्ता होइ छै, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अहाँ सबसँ कहि रहल छी कि दान दहेज लेनाइ देनाइ बंद करू आ रिश्ता जोड़नाइ चालू करू। दुल्हन ही दहेज है, सिर्फ शादी करू ओकरा से लड़की से बिना पाइ कौड़ी के। दान दहेज के बीच में कोनो बात नहीं हेबाक चाही, तखने रिश्ता बुलंद होइ छै। गे ढोरिया, गे हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। दुर्जरे रे ई सब केला से की होय है, की होय है या पगली या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ पहिले किया नहीं बतेला रे बहना पता, पहिले कहाँ को पूछलही।